बाबूजी। हाँ नभान। कहलिए का एक केना प्लान बना लेलखिन लड़की देखे के लेल? लड़की है नीक देखे सुने में? अरे एक नंबर लड़की है, एक नंबर, बुझलियै? हाँ। तब ना जा रहल हन देखा सुनी करे ले। बुझियो आँय? लड़की अगर पसंद भऽ जेतै इहे लगन में चट मंगनी पट बियाह, दान दहेज कनी कमो देतै ने तऽ मन सुखा के बियाह करा देबै। हाँ नमहा। रोज हम सपना में बहू के देखैत रहै छी कि हमर बियाह होय है कल। रे सरबा, एहि बेर भऽ जेतौ बियाह, टेंशन कथी ला करै छै? ए जीजा, कमेबे नहीं करे छै तू, सब लगन पास भऽ जाइ है कल। एहि लगन में नहीं तऽ ओहि लगन में, ओहि लगन में तऽ ओहि लगन में, कोनो लगन में नहीं होया हमर बियाह। अच्छा एहि बेर भऽ अरे जेतौ होबे लड़की। करतौ तोरा बियाह, चिंता किया करै छै? हाँ। लड़की चिंता देखे किया जाइ छै, पसंद भऽ जेतै तुरंत बात फाइनल कऽ देबै। की बाबू? चट आइयो हम पट बियाह भऽ जेतै। आइयो राति में सुतल छलियै ने जीजा, हाँ। सपना देखै छलियै कि लड़की के मांग में सिंदूर भरि देलियै हन, आ जो घर में गेलियै कोबर घर में कि आँखे खुलि गेलै, हमरा बाबू जगा बुझलियै? देलकै। आँय, सार, एहन रोज जे- सपना देखै ही, रोज बियाह करे के। आँय, लेकिन लड़की सेट होतै तब ने कऽ देबै। आँय, चल। अपना जनतबै तऽ क्या चल बाबूजी जल्दी चल, लेट भऽ देखलियै रहल सुना है। लियै। जिया हम मर जाए फांसी लगा के, हमरा नहीं जिए के है। अरे ना करे करै छी, ना करै छी तू। नहीं छोड़ू, हमरा मर जाए दिया। अरे ऐसा जिंदगी से कौन फायदा? अरे अहाँ के कहै छी कि हमरा बियाह करे के या बियाह करे के या, अहाँ हमर बियाह नहीं करा दै छी, हमरा मरे दिया, हमरा मरे दिया। पागल भऽ गेलखिन लड़की, पागल भऽ गेलखिन। पहिले बेटी के बियाह शादी लगला अगुआ आबै छै, देखा देखी हेतै तब हिनका जे करे के से करतन कर। आँय, बेटी के बियाह भऽ गेलै तऽ हम कहिया बियाह करबै? हम कहिया बियाह करबै? बुढ़ा बेटी के अगर बेटी के होय देथिन तऽ 2-4 महीना बाद हिनका कऽ देबन। ओ उमताइ जे छथिन बियाह ला बियाह ला, बाप रे बाप, हाँ, माय माय। सास देखली। के कोने लाज शरम होय हाय कि कुमार बेटी घर में आ तू बूढ़ सूढ़ होके बियाह कर ला उमताइ छै। अस्थिर रहती, बेटी के बियाह होय देथिन ओइ के बाद हिनकर बियाह करवा देबन, आ नहीं तऽ कहीं होथिन पसंद करे तऽ सेहो बन जइया। भाई बेटी के बियाह करबै तहिया हम अपनो बियाह करबै, नहीं तऽ हम मर जेबै, हम फांसी लगा के मर जेबै, मर जेबै, फांसी लगा के मर जेबै, हम मर जेबै। कहाँ चल जाइ छै? कोन कुत्ता से नहि जाने हमरा माथा पर धऽ दै छै, हम कपार पर लेबै, कपार पर लेबै। ठीक है ठीक है, हिनका उ दुनू दुनू के कितना बियाह करबै, लेकिन खोजबै लड़का तब ना। ये भौजी अहाँ पागल छियै, ये गांव घर के लोग सब की सोचतै? चुप ना, की कहै छियै मोरे कोटे त से कनी बचत अहाँ के बियाह भऽ जेतै तक साथ रहू ना। बचै तऽ भौजी, ठीक है ठीक है, हिनके हमरे कऽ देबै, कऽ देबै हिनका बियाह। हमर बियाह कऽ देबै ना? कऽ देबै हिनका, बेटी के पहिले होय देतन बियाह, होय के बाद हमहूँ खोज के हिनका कऽ देबै। हमर कन्या कते सुंदर है, हमर पुतहु कते सुंदर है, नाम नाम हमर बियाह भऽ जेतै, नाम नाम ये हमर बियाह भऽ जेतै। खुद के छै कि हाय कछौरी चुप चुप, खुद के के चाही हमरा, खुद के छै बुढ़ा देबे तू, जवानी तूफान मारे हौ। अभी शांति अखन ते हम बुढ़ा गेली, अखन ते बुढ़ा गेली, अखन तक कते छौड़ा हमरा पर लाइन मारतै। हां देखिए गांव घरे 75 गो यरवा रखले छै। देखली, देखै छियै, फेर हम एकरा 4 चोरी के मार मारबै। हमरा जे ऐसा ऐसे ना कहै छियै क कह दै छौ क। सुनथिन मां सुनथिन। हाँ। अरे अब देखा देखी अबै छै दाई के, आइ नीक जकाँ सब कुछ कऽ लेथिन आ तकर बाद हो जेतै हिनको कऽ देबै बियाह, बेटी के भऽ जाइ छै। आइ देखा सुनी होतै। हां देखा सुनी अबै गे छै। दाई, गे दाई। तऽ अपना हाँ, मस्ती में गे। रहै छै तऽ कथी बैठ बात जाइए, छै? तैयारी उयारी होके आ तब बाप रे लड़का बाप। लगेबै, लड़का ठीक है, लगेबै। चलै छै जब तक तैयार ये भऽ भौजी। हां। ये तो पूरे पगला गेलै ये भौजी, की करबै एकरा? ये दाई नहीं जे कऽ देबै बियाह तऽ मरि खटि जेतै कऽ, तऽ लोको सब जे टोला पड़ोसा के धोचवा धोचनिया सब हमरे हंसतै ये भौजी दुसतै। हमरा तऽ अपने डर होय हाय, देखो तऽ हमर छिलका बियाह। बाबू छियै। हां हां। या छिलका बाबू नहीं छथिन छिलका बाबू, भैया बाबू के पुतौ छियन, नहीं थी। उता उता उता। बैठिन बैठिन। ए हम ई सब कुटुम मिले ढोराई पूछ लिए यहाँ। अच्छा अच्छा बैठिन बैठिन। My पानी लगता, पानी लगता। बैठ। हाँ हाँ। कुटुम आइ छथिन। गे दाई, गे दाई। ए कुटुम छथिन। जा, पानी लऽ के आउ ना। हम बैठाबै छी। बैठ, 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 बैठ। हम लड़की के माय छी। अच्छा अहाँ लड़की के माय छियै? हाँ, हमही ने माय। आई भेल लड़का के हमहूँ बाबू। लड़का के बाबू भेलियै। ओ, अहाँ लड़का के बाबू छियै? हाँ। बाबूजी बैठू ना कुर्सी नीचा में टेबुल। My बैठै छी, पानी बैठै देथिन, छी, सब बैठै पानी छी। देथिन, पिया पानी। पानी की हम दूध पिया देबै। दूध पीथिन? नहीं नहीं दूध नहीं गाय पीबै। के दूध। ला बाबू। ला ना, हम अहाँके मुँह में ढाल। नहीं नहीं भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। पिउ पिउ, बढ़िया पानी छै। कहली कि घर में कोई मर्द पुरुष नहीं देखा रहल है। अरे मर्द के कोन जरूरी छै, एकटा पर हम छियै ने। मरद के हम अपने कान काट ले छी। आइ काल्हि में महिला सबके युद्ध चलै छै, मर्द के तऽ युद्धे नहि चलै छै। देखा सुनी में हो चाहे बियाह शादी होय। पानी आर लौथ ना। जीजा हमरा दम घुटे है। पहली बार साजन की आंखों में प्यार। टुनटुना टुनटुना टुनटुना। बाबूजी करै छथिन की करै छथिन कला खेबै छथिन कर कुटुम के बेटियो के बियाह होय देथिन कि नहि कल सबके नाश्ता देथिन चाय देथिन आ गाय के हम तैयारी कऽ के रखै छी। जीजा हमरा दम घुटे है। अच्छा रख दियो, हम सब पी लेबै। जाओ पहले लड़की के तैयार कऽ के लाओ। ए कनिया ये लड़की के लाके आइयो ना ये। बौआ रिश्ता बुझी की जे है तऽ फाइनल जे भऽ जेतै। लड़की देखलिए ना, रिश्ता फाइनल भऽ जेतै। लड़की पहले देखलिए। हाँ बिस्कुट एम्हर है एम्हर। देखियौ ई तऽ सस्ता वाला बिस्किट है का 5 रुपया में भेटै है, लेकिन इधर है हॉर्लिक्स वाला बिस्कुट। ई जे खेबै तऽ हमरा देह में ताकत। जीजा यौ हाँ बाबू हमर कथी करे, हमरा कखनी लड़की देखेबै, कखनी हमरा बियाह होतै, कखनी हम कोबर घर में जेबै। बर्दाश्त केने रहो ने, हेबे करतै बियाह। लड़की देखबै तब ना फाइनल होतै। कनी समझी कात में चलू ना, कात में आउ ना। कहली कि हमहूँ बेकरार छी अहूँ बेकरार छी, तऽ लड़की से पहले अपने दुनू गोरा बियाह कऽ के। अरे हमको तुमसे प्यार है, जिया बेकरार है, आजा मेरी बोल बोल तेरा इंतजार है, तुमको तुमसे प्यार है, जिया बेकरार है, आजा मेरी। ई की करै छथिन ई की करै छथिन हिनका कुला शरम नहि होइ छै। बेटी के बियाह करै छै केना करै छै बाप रे। की ना बूढ़ भऽ गेलखिन, नाक लागल जाइ है कन। हैं अरे लासर भई के बेटा के बियाह करे ले घर देखी करे के अपने घर देखी करे लालिया। समधिनी मिलन कर रहली है। है बियाह होते तब समधी समधिनी भैया जब जानै छथिन कि छोरा टाइप के बाप छन हिनकर के हेतन ससुर भेले हम। ओकरा पहले अंदर अंदर के लड़की के लड़की के बजा के कहलिए पाहुन। अरे पहले लड़की के बजाबू तब बात विचार कर। लड़की के बजा के ला, लड़की के बजा के ला, लाओ लड़की के बजा के। कहलिए कि के छथिन अहाँ के? ई हमर दामाद भेलखिन आ ओ हमर बेटा भेलै करलूठवा। एने बेटा ये। हां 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 बड़ सुंदर बड़ नीक ये। बोला बताई बोला सब के दिस से बोला माय ले अब आवत नहीं नी एने छने पकड़थिन ना दाई के। गोर लाग दाई, गोर लाग, समझी के गोर लाग, समझी के गोर लाग। खुश रहो खुश रहो। ई लड़की के हाइट छोट लाग रहल है कन। अरे हाइट छोट है त की भ गेल? पेट में जे छलै लड़की के माय है मोट आ लड़की है छोट। अरे एना केना भ गेल? छलै ना त हमरा माथा पर कदीमा गिर गेल छलै। अच्छा एहि दुआरे एकर हाइट छोट रहि गेलै। मेहमान कदीमा जे होय है चार पर सब एके नाहित नहीं रहे बराबरी, ओइमे कोनो बोंगरियो भ जाय है। कनिया उहे बोंगरी टाइप के भेलै। जीजा जल्दी से करवा हमरा टाका पिज्जा। लड़की पसंद है यहाँ के? एकदम दौड़ते है। की नाम भेल अपने के? हमरो पसंद है। आय हमरो पसंद है, हमरो पसंद है। बुझियो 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 बाबूजी। अरे एकरा उठा दो। मेहमान मेहमान ई बात हम पहिले से अहाँ के कहला चाहि रहल छली का। बाबूजी एता बेटा के बियाह करे लालखिन, बेटा के घर देखी करे आई अपने जोगार में लागल छै। नहीं नहीं बेटी के बियाह होय देथिन। हमरा समधिनी पसंद है, हमरा पहिले करा दिया, हमरा पहिले करा दिया बियाह। जीजा कथी होय है? बाप के अलहुआ होय है। जमाई ना ना हमरा बियाह करा दो, हमरा ई बड नीक लगै छथिन, हमरा लायक छथिन। ये अहाँ अगले साल बियाह करब बुझलिए। अहाँ से पहले अहाँ के my गोताल है, आई हमर ससुर गोताल है, दोनों के सर उदार करा दी। तुमको मैं लायक करूं, हमरा बियाह नहीं होतै। बाप के अलहुआ करे। अरे तुमको मैं सब्सक्राइब करूं। मेहमान हमरा करा दू ना ओकरा से बियाह। आके साउस नहीं ना है का। एता बाप के लिए बेटा के लिए घर देखी करे कि बाप के लिए घर देखी करे ले? ओ सरवा भार में जाओ, ओकरा से कोनो दरकार नहीं है। पहले अपन कया जुड़ाव की ओकर कया जुड़ेबै हम। क्या करूं है मुझे बुढ़ा मिल गया, अरे बुढ़ा मिल गया, अरे बुढ़ा मिल गया, अरे क्या करूं है मुझे बुढ़ा मिल गया, बुढ़ा मिल गया। हम तुम इस कमरे में बंद है, अरे चाबी खो जाए बाबू। क्या कोई बाल करा दै छी। जल्दी हमरा करा दू तऽ उड़हरि जाब। बेटा के बदले बाप के बियाह करा दै छै। बैठ बैठ बैठ। करा दू। लिअ। करा दू हमरा बियाह। ठा सगाई करा दै छै। बैठ बैठ। अरे जीजा, हमर बियाह करवाउ ना। बाप के आलुआ बियाह करे सर, भाग यहाँ से। एता बाप उताहुल भेला सर, बेटा बियाह करला मार के भाग। माय केहन छै न? तोरा किस्मत में नहीं बियाह लिखल हौ। लिअ। ओनाहि तऽ कुमर ठिल्ले नहीं तऽ मरब। लिअ गीत दियौ, दियौ, सास के बियाह भऽ रहल है, दियौ मांग भरू। गीत दियौ ना शुभ शुभ वाला। हाय, कथी गीत गाय शुभ शुभ? हाय, यहाँ हमर झूला छूट गया। दियौ ना, दियौ ना। गीत गाबै छी। दियौ ना। जल्दी सिंदूर धरू ना। छाड़ि दियौ हाथे। दुल्हा सिंदूर लियौ हाथ सोने सुपारी के साथ, बुढ़िया घर लियौ मांगे सिंदूर लियौ, धोछिया घर ई की करै छथिन? ई की करै छथिन? ई तो हाथ झड़ा के जा। चलि जाय आ जा। उही धरी के तो माला दियौ ना, माला दियौ, माला माला, जय माला देखियौ। जा जा, माला रे। जा जा, हे हे हे, टांग हाथ तोड़ लेते, टांग हाथ तोड़ लेते। गाय गाय। जीजा। पैसे तेल बोल। ई की भऽ गेलै? हमर बियाह कहिया तऽ छौरी के साथ? तोरा आँखि बेरा तौरी धन देखली ना की भऽ गेलै? हैं तोरा की भऽ से पहिले तोर बाप उताहुल छलो बियाह करेलको। हमरा जाय दे। लिया पकड़ू माला। यानी कि वो माला हमर पकड़। माय भऽ गेलै? हाँ, आब तोर बियाहो ने होतो छौरी से। किया? बाप किया बाप बियाह कऽ लेलकै एकरा माय से। हाँ। उ तोर भऽ गेलै माय। हाँ। आ ई भऽ गेलै तोर बहिन, तऽ बहिन से बियाह होतो सरबा कहि के। चल साइकिल, साइकिल ले चल, निकल एतऽ से। तऽ ई मौगी के बियाह करा दे ने। हमरा पैसा दे, मुँह में छुट देबो तोरा से हम बियाह करब। बुझियौ सारा के कहे ना, नेंगरा बियाह में, कन्हा बियाह में, बहिरा बियाह में 10 गो बदवा, तेना जे हमरा ई मनसुखा बियाह में 10 गो बदवा भऽ गेलै। अहें बतैयौ तऽ आब हमर बियाह नहि होतै। हमरा बुझाय आब काचे कुमार हमरा रहे पड़तै। जाइ छियै सिमरिया, ओते पे बाबा के नाम नाम करबै हम।